जय मिथिला। हम नंदलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन पेज, अपन यूट्यूब चैनल पे। तऽ केहन छी अहाँ सब? सब गोटा कमेंटमे राय बतायब कि केहन छी अहाँ सब गोटा। आइ हम फेरसँ नवका वीडियोमे उपस्थित छी अहाँ सब गोटाके बीच। देखियौ, आइ किछु टॉपिक छै, बहुत बड़का टॉपिक छै। मैथिलीमे बहुत सा क्रिएटर छलखिन हेँ सब गोटा जे बहुत वीडियो बनबै छलखिन हेँ, बहुत वायरल होइके हुनका अन्दर जोश छलनि हेँ। जे होश जोश जे छै से आब मतलब खतम होइवला छै। जी हाँ, जोश जे छै से आब खतम होबऽवला छै। आब जे छै से सब क्रिएटर वीडियो नहि बना सकै छथि, ठीक ने? केओ जे उठि कऽ जे चाहै छलै जे जाकऽ वीडियो बना ली, से आब नहि बनतै। अभी हम किया कहि रहल छी, ई देखियौ, सुनियौ। आब जे छै से आब वीडियो बनबऽके लेल ने अहाँके गवर्नमेंटसँ अप्रूवल लेबऽ पड़त, या वीडियोके जे अपलोड करै छियै ओहिसँ पहिने एकटा फॉर्म फिलअप करऽ पड़त। ओ फॉर्मके जे छै से सबमिट करऽ पड़त। ऑफलाइन या ऑनलाइन केना हेतै, ई एखन कन्फर्म नहि भेलैए। ज्यादातर ऑनेलाइन हेतै, ऑनेलाइन भऽ सकैए। आ ओकरा जे छै से ओहिमे अहाँके आधार कार्ड, पैन कार्ड, बाँकी डॉक्यूमेंट लागत, ठीक ने? तऽ ई सब सब डॉक्यूमेंटके सबमिट केलाके बाद जे छै, फिर भी अहाँके जते वीडियो अपलोड करबै, ओहिसँ पहिने अहाँके जे छै से ओकरा गवर्नमेंटके एगो वेबसाइट बनतै, जे वेबसाइट पर अहाँ जाकऽ ओहिपर चेक करबै जे हमर वीडियो यूट्यूब या कोनो भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर डालैके लेल अप्रूवल अइ या नहि अइ। पहिने यदि ओ वेबसाइट अहाँके अप्रूवल दऽ दैए जे अहाँ अपलोड कऽ सकै छियै, तखन तऽ अहाँ अपलोड खुशी खुशी कऽ सकै छियै। लेकिन यदि ओ वेबसाइट अहाँके मना करैए कि नहीं, आप ये वीडियो अपलोड करने के आपका वीडियो लाइक नहीं है, आप इस वीडियो को अपलोड नहीं कर सकते हैं, तऽ एनामे जे छै से अहाँके वीडियो अपलोड नहि हैत। अहाँ आदि कऽ दै छियै, गलतियोसँ ओ वीडियो अपलोड कऽ दै छियै, जकरा जे छै से अप्रूवल नहि भेटल अइ, ओकरा जे अपलोड करबै तऽ अहाँके जे छै से एकटा स्ट्राइक आयत, गवर्नमेंटके तरफसँ स्ट्राइक आयत। आ अहिना कऽ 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 जे छै से 3टा स्ट्राइक आयत। 3टा स्ट्राइक केलाके बाद जे छै से अहाँके चैनलके जे छै से डिलीट कऽ देल जायत। चैनल नहि, फेसबुक पेज जे भी छै, चैनले नहि, जे भी छै चैनल, ई फेसबुक पेज, इंस्टाग्राम आईडी, जे जहाँ छै, एकरा जे छै से पर यदि वीडियो अपलोड करै छै गलत ढङ्गसँ, तऽ एकरा जे छै से। आब ई रूल किया एलैए? तऽ देखियौ, एहि रूलके अबैके मतलब एकेटा छै। की करै छलखिन हेँ क्रिएटर सब? प्रैंक वीडियो बनबै छलखिन हेँ अधिकतर, लोकसब मजाक करै छलखिन हेँ ज्यादातर। तऽ एहि दुआरे ई रूलके लागू कयल गेलैए, ताकि जे छै से लोक सङ्गे मजाकिया अहाँ करबै तऽ ओहिसँ पहिने अहाँके परमिशन लेबऽ पड़त। जी, यदि एगो वीडियोमे अहाँ परमिशन नहि लै छियै तऽ ओ ठीक अइ, दोसरोमे नहि लै छियै ठीक अइ, तेसरमे नहि लेबै तऽ चैनल डिलीट। इएह छै रूल, ठीक ने? हालाँकि टेक्निकल वीडियोवला पर एहिपर जे छै से एखन वॉयलेशन नहि करतै, एकर जे छै से एखन परमिशन नहि लेबऽ पड़तै। ई रूल बनलै, एखन लागू नहि भेलै ज्यादातर, लेकिन लागू होइवला अइ। 2025 अबैत अबैतमे जे छै से ई हरेक जगह लागू भऽ जेतै। तऽ I hope कि एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सब गोटाके किछु ने किछु बेहतर जानकारी भेटल हैत। अहाँ सब गोटा समझि गेल हेबै जे हम की कहऽ चाहि रहल छी। हरेक चैनल पर ई लागू भऽ जेतै, हरेक कैटेगरीके चैनल पर ई लागू हेतै, खाली टैगके कैटेगरी छोड़ि कऽ। टैगके कैटेगरी पर भी लागू हेतै, लेकिन ओकर क्राइटेरिया बहुत ज्यादा छै। जकरा टैगके कैटेगरी पर यदि 2.5 लाख या 2 लाख फॉलोवर छै, ओकरा पर ई लागू हेतै, बाँकी सब पर लागू नहि हेतै। तऽ हमरा सबके लेल तऽ ठीक है, ज्यादा फॉलोवर अइ नहि, 5000 फॉलोवर अइ। अहाँ सब तऽ फॉलो कऽ नहि रहल छी। कहै छी जे लाइक कऽ दियौ वीडियोके, तऽ लाइको नहि करै छियै। सब्सक्राइब करऽ कहब, ओहो नहि करबै, तऽ की कहू? फिर भी हम अपन जानकारी, हम अपन कर्तव्य पूरा कऽ रहल छी, अहाँ सब गोटाके जानकारी पर जानकारी दऽ रहल छी। भेटै छी कोनो नवका वीडियोमे फेरसँ, तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।